अब मैं यहाँ से माँ, बूढ़ी माँ बोल दिया था कि बेटा रनवन में इस नगर में तुम अपने योग सिद्ध करने के लिए मांग चांग करके 9 मन तिल, 9 मन घी, 9 मन मखान, 9 मन जौ, ये सारे लेके तुम अपना जोग को मांग चांग के पूर्ति कर लेना। मगर एक चंपापुर शहर है, उस चंपापुर शहर में बिरमा रहती है। सबको द्वार जाएगा मगर बिरमा के द्वार तुम नहीं जाएगा। नहीं, गुरु गोरखनाथ ने बोले थे कि माँ के रानी कह के भिक्षा लेना है, रानी को माँ कह के भिक्षा लेना है। और बहन होगी, छौरा बहन होगा तो बहन को रानी कह करके तुम भिक्षा मांग करके इसके बाद तुम्हारा जोग सिद्ध होगा। तो मैं अब यहाँ से चलता हूँ चंपापुर शहर। बउआ बेटा, बउआ बेटा रे, की भेलो बेटा? अते 50 लाख रुपया लगा के आई नाव ठोकेलिए। हाँ बेटा लाल। हाँ बाबू बेटा। आइ बरगाही बेटा, की भेलो तोरा? सुन, आइ कोई एते। अरे बाप के नहीं छोड़बे रे, तू हमरा की सिखबै? तोरा से आगू जनमलियै हम रे। हाँ बेटा, तू हमरा सिखबै छी? हाँ त कोई एते त बगैर भाड़ा लेने। बाप के नहीं छोड़बै। हाँ। तोरा में मौसी के नहीं छोड़बै, पार उतारि देबै हम। हाँ चल, यहाँ किनार पर बैठल रही है। अरे है कोई कपार के जाबैया खुलत बानैया, कोई पार के है कोई पार के जाबैया खुलत बानैया। अरे बेटा, बेटा लाल, हम आगू आए नाम दे, हम करवा छोड़ देतियो रे त नाव डूब जैतौ रे। हम आगू वहां के पीछा घिचै छी, तू आगू घिचने जाइ छी। ई बुढ़मारी के साला हमरा जे छै तू सिखबै छी रे। आइ बरगाही के सार पागल भए गेली। हमे पागल भए गेलियै। अखने हम करवार छोड़ दियो त तू डूबती रे, नावो जैते रे। ठीक से हाथ, ठीक से हाथ। बरगाई हमे मांग के दाबै छी, तू मांग के अलगे किया दै छी? हमे मांग के हम अलगाबै छी। मांग हम दाबै तू छी। एके बेर लाठी एना के मारै छी कि एके बेर मुहरा उठि जाइ छै। उठा दै छै तऽ बीच धार मे नाव लए जाइ छियै। खचरा रे, हमरे आगू के जनमल हमरे सिखबै छै। अच्छा, तोरा आगू के हम जनमल छियै, तू केना जनमलही रे? हमे केना जनमलियै? हमरा से पहिले जनमलही। नहीं तो तोरा तो तू पहले तू जनमली तो तू केना जनमली से कह। हमे पेटकुनिया लादि के जनमलियै, तू केना जनमलही? आ हमे उल्टे जनमलियै। तोर बरगाही के भाई पागल ते तब ने उल्टा नाच नाव लिख खींचै छी रे। हमे उल्टा चलबै छी। तऽ सीधा चली ने। त करवार तोरा हाथ में छौ, हमे मांगी पर बैठल छै, तू एके बेर मांगी उठा दै छी। हम उठबै छियै, उल्टा जनमलही तू। अरे तोरा मौसी के। ए, बडिक मार मारबो, सुन। अरे तोहर मौसी हमरा के लागते? आ तोहर मौसी हमरा मौसी लागते। आ तोहर मौसी हमरा? आ तोरा मौसीए होतो। आ बड़का ही। आ बड़का दुनू भाई छिए। तऽ बेटा केना कहै छी? तू ही निकाली पहिले, हम्मे कहलियो। बड़का, हमे कहलियो बेटा करियो तू आ पहिले। तऽ हम्मे कहलियो बाबू बेटा। तऽ बाबू के छोइ? हमरा बाबू के तू बेटा छी। तेना कहती ने, कहै छी बेटा। खचरा तहने रे। बाबू, बाबू के छी? हारमोनिया वाला? ना, ओ काका बेटा छै। काका। हाँ।